है कुसुम बहिन यै कुसुम बहिन तेल खर चढ़ाबऽ नहि जेथिन? हँ यै जेबै की कनि जाइ छी कनि तेल लऽ आबऽ लए, कनि खैर लऽ आबऽ लए आ तखन जायब अथीमे जुहू चौपाटी दरियामे जाकऽ नहायब। नहा कऽ आयब तखन ने तेल खैर चढ़ायब। नहा कऽ आ तेल खैर चढ़ायब। हँ यै सब गोटा चलै चलै जाइ जाइ जाउ। जुहू चौपाटीमे जायब दरियामे आ ओहिठुना से नहा लेब आ तेल खैर चढ़ा कऽ आ चलि आयब सभगोटा हिल मिल कऽ जतेक गोटा छी सभके अहूँसँ अहाँ कहि दियौन आ हमहूँ कहि देबनि। हँ सएह कहै छियै, हमहूँ कहि दै छियनि, अहूँ कहि देबनि। आ तऽ पानि पड़ऽ लगतै केना जायब? पानि पड़ऽ लगतै तऽ किया नहि जायब? छत्ता ओढ़ि लेब आ तखन जायब। जायब जा कऽ आ नदिएमे होइ छै तेल खर चढ़ै छै नदिएमे जा कऽ। तऽ हँ कतेक गोटा सब करै छथिन, अथिएमे कऽ लै छथिन। आ हँ जिनका नहि व्यवस्था छनि से की करथिन? ओ तऽ अपन गैलरीमे कथूमे कथूमे कऽ लै छथिन। आ जहन छै लगमे जुहू चौपाटी तखन तऽ ओहिमे जा कऽ करब। हँ से तऽ ठीक कहलियै। तऽ सभ गोटाके अहूँ कहि देबनि, हमहूँ कहि देब। ई नहि करू, नहि कहबै, नहि कहबै तहन केना जेतै? कहि देबनि तहन सभ गोटा सङ्गे जेतै। तऽ दीदी केहन लागल से कहब। पहिले हमसभ जाइ छलियै जुहू चौपाटी, नहियो केओ जाइ छलै तैयो हमसभ जाइ छियै एको दू टाके हिल बना कऽ। आब तऽ कमठामे रहै छी पनवेलमे तऽ नहि जा पबै छी। एतहि गैलरिएमे केलहुँ। जय जितवाहन जय जितवाहन पार लगा।